नमस्कार दर्शकवृंद। दर्शकवृंद, हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबर में। जेनाकि दर्शकवृंद, आइ हमसब छियै जानकी मंदिर के कॉम्पाउंड में, जतऽ आइ हमर पृष्ठभूमि में देख सकै छी कि आइ पहिल बेर जनकपुर धाम में जगन्नाथ रथ यात्रा निकलि रहल अछि, जेकि उत्साह खुशी एतऽ के दर्शक सब में अपने सब देख सकै छी। प्रणाम बाबा। जय सिया। जी जी, अपने के उत्साह तऽ बहुत हेतै, आइ केहन लागि रहल है कि पहिल बेर जनकपुर में जगन्नाथ रथ यात्रा निकलै छै? और ई छै जे पूजा तऽ हर साल सूक्ष्म रूपसँ एहिठाम हेबे करै छलनि, लेकिन एकरा जे छै एकटा उत्सवके रूपमे मनायल जाय से कुछ भक्तके सेहो विचार भेलै, हमरो विचार भेलै। ओहि दुआरे उत्साह, कोनो भी उत्सव भेला पर तऽ मन उत्साहित भइए जाइ छै, तऽ स्वाभाविक छै। ताहि दुआरे बहुत उत्साह हमरो आओर किछु युवक सबमे समाजमे सेहो छै, है ने। सबसँ आग्रहो छनि जे सब आबिके एहिमे सहभागी बनथि। जी, तऽ अपने के केना कतऽसँ प्रेरणा आयल कि अपन हमरा हमरा वैष्णव मतमे जे छै से तऽ ई हमरा सबके जे व्रतके साल भरिके जे लिस्ट निकलै छै ताहिमे तऽ ई हर साल निकलै छै ने। ई तऽ हमरा सबके परम्परा छै शुरुएसँ, आइ थोड़े ही बनलै, ई तऽ शुरूसँ परम्परा छै। गुप्त नवरात्रामे रमराथ ई जगन्नाथ जे छै रथ यात्रा होइ छै, से आइसँ होइ छै। ई तऽ सब जगह भऽ रहल छै, जहियासँ सृष्टि छै तहियासँ ई भऽ रहल छै। जी, अपने के नाम? जी, हमर नाम पप्पू सनातनी छै। अपने कतऽसँ, जनकपुरे से छियै? जी, हमर साबिक घर कहबै, जन्म स्थान कहबै तऽ गोनरपुरा महोत्तरी छै और जनकपुर 7 नंबर में भी छै। अपने ई सब तऽ पहिल बेर आयोजन कऽ रहल छियै जगन्नाथ रथ यात्रा के, तऽ केहन की उत्साह अछि? यहाँ हमरा सबके तऽ बहुत उत्साह छै, बहुत खुशी छै। हमसब तऽ सोचले रही से पहले भी कि हमसब जैसे एक बेर और देर सोचले कि हमसब जगन्नाथ या कुछ दोसर जगह तीर्थ यात्रा के लागि रही, सोचले रही कि जैती तऽ हमरा सबके खुशी रहे। एहि साल जे भी है भव्यता के साथ हमसब तऽ ओतेक नहीं कर पेबै, करै छी, भगवान से प्रार्थना मंगबै छी जे चाही से हो जाए। और अगला साल नेक्स्ट में हमसब सोचै छी कि अहू से ज़्यादा भव्यता और अहू से सबके खुशी मिले, यहाँ के जनतावासी सबके जैसे खुशी मिले और उनकरा सबके सपोर्ट मिले कि हमसब जे कार्य कर रहल छी अपने सब ओहि कार्यमे हमरा सबके सहयोग करू कि हमसब अहू से भी ज़्यादा भव्यता करू। बहुत नीक छै। तऽ जेना अपने जे ई सब कऽ रहल छियै, अपने के सहयोग किछु केकरोसँ या तऽ की की सब अपने से मिलके कऽ रहल छियै? यहाँ के सहयोग तऽ कभी तऽ अभी पूरा अभी मंदिरे के तरफ से यहाँ जे जा रहल छै और हमसब अपने के जानकी सेना से अपने सबके जे अपने साथी सबमे भेल तऽ हमसब सहयोग मंगली और जिनकरा सहयोग भेल ओहि अनुसार से सहयोग केलक, तऽ ओहि अनुसार से हमसब भी अपने के प्रोग्राम कैली, ओहि अनुसार से मैनेज करके और हमसब कैली अपने के मॉडल जनकपुर में अपने के आब अभी देखा सकै छी, हमसब बना लेले रहलियै, लेकिन मध्य प्रदेश सरकार से लकड़ी नहि उत्पादन भेला कारण नहि भेलै। लेकिन हमसब नेक्स्ट ईयर ओ रथ पुनः हमसब संचालन करबेबै, नहि होबऽ सकलियै, लेकिन आगामी वर्ष जे आबऽवला है ओहि वर्षमे नया रथ बनिके और भगवान जगन्नाथ जी के ओहिमे विराजमान करके तब निकालब रथ यात्रा। जी, अपने सबके दोसरो कोनो संघ संस्था से किछु सहयोग भेटल है कि केना? नहि, एहिमे संघ संस्था कोनो सब संघ संस्था है, सहयोग केकरो नहि। एहिमे तऽ देखै छी अपने सब देख रहल छी, एहिमे सहयोग किनको से नहि लेल गेलैए और सब युवा भी एहिठाम आयल छै और सब जुड़ल छै एहिमे साथमे। एहिमे एको कोनो विरोधी संघ संस्था लगायत हिंदूवादी जते भी आदमी और जनकपुरवासी सब रथ यात्रामे सहभागी। बहुत नीक बात छै, अपने सब एते नीक काम कऽ रहल छी, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अछि अहूँ सबके कि जनकपुरवासीके लेल एते कऽ रहल छै। दर्शक बिन, आइ हमसब जगन्नाथ रथ यात्रा के पहिल दर्शन अपने सबके करेलहुँ, जेकि पहिल बेर यात्रा निकलि रहल अछि। एतऽ के जे जानकी मंदिर के जे महंत छथि हुनका से बातचीत भेल, ओ सब कहलखिन कि हुनका सबके पहिलहीसँ इच्छा छल जे कि एहिबेर पूरा भऽ गेलै। अपन धर्म संस्कृति परम्परा के अगाडि बढ़ाबऽ के बहुत भऽ रहल अछि। एते कहैत अपने सब देखैत रहू, हँसैत रहू आ देखैत रहू मॉडल।